माघ 1 गते आइ तिला संक्रांति अछि। जेना पहिने सुनैत छलै जे कहै छै जे तिला संक्रांति के दिन भोरे आदमी नहाय छै, स्नान क क पूजा पाठ क क घर में जे बड़ बुजुर्ग सब तिल और मीठा चढ़ेने रहे छथिन ओ खा क तिलक आगि ओहि दिन में तापल जाय छै। तिले सब बनल प्रकार सब जे छै से खा क तिला संक्रांति मनावल जाय छै। जेना कि आइ माघ 1 गते एकदम मिथिला क्षेत्र लगायत पहाड़ी भेग में अपना परंपरा अनुसार से बिहार में ई पर्व जे छै से मनाबै छथिन। लेकिन आइ 30 साल के बाद एहन संयोग बनल छै किछु तिथि के हेर फेर के कारण से, जेना मिथिला पंचांग अनुसार बुध दिन काल्हि 1 गते रहे, लेकिन किछु आदमी जे छै से आइ माघे 1 गते सब बेर मनबै छै, तऽ ओहि दुआरे विशेष आदमी आइयो मनेलखिन हेँ बृहस्पति दिन, आ ओना बहुत आदमी काल्हियो जे छै से बुध के मना चुकल छै। एकदम जे एहिमे भोरे स्नान आदमी करे छै, जेनाकि लाइ तिलवा सबके बहुत एहिमे महत्व राखल गेल छै। तिलक लाइ, मुरही के लाइ, चूड़ा के लाइ, आ ओना 15 दिन पहिनहे से जे छै से अपना बेटी के एहिठाम सनेस बना के मिथिलांचल में पठेबाक एकटा परंपरा सेहो रहि चुकल छै। ओना विशेष जे माघ 1 गते से जिनकर पहिल विवाह दान रहै छनि ओ सब साँझ जिनका चलै छनि ओ साँझ पूजै छथिन। तुषारी जे मिथिला में कुमारि बेटी जे रहै छथिन ओ तुषारी सेहो पूजल जाइ छै। आ माघ 1 गते से जे हरेक वर्ष जकाँ जेना धनुषा धाम में मकर मेला सेहो जे छै से लागऽ के शुरू भऽ जाइ छै। आइ विधिवत रूप से कहबै तऽ मकर मेला शुरू छै, जे प्रत्येक वर्ष विभिन्न ठाम से आदमी सब आबि कऽ धनुषा धाम में दर्शन करऽ अबै छथिन। ओहि प्रकार आइ भोरे से मिथिलांचल क्षेत्र में नेवारी सब में विशेष कऽ कऽ ई अपना परंपरा अनुसार ई पर्व मनबै छथिन। आइ भोरे आदमी सब खिचड़ी तरुआ सब बना कऽ विभिन्न ठाम में चौक चौराहा सब पर सेहो किछु साल विगत के देखल गेल छै जे सामूहिक रूप से जे छै से ई खिचड़ी तरुआ सब बना कऽ सामूहिक रूप में ई पर्व सेहो जे छै से आदमी सब मनाबऽ के प्रयास करै छथिन। ई सामाजिक जे एकटा द्वंद्व मिटा के एकटा एकता एकता के सेहो संदेश दै छै। तऽ विभिन्न ठाम में ई पर्व एकदम धूमधाम के साथ मनावल जाइ छै। ओहिना जनकपुर के कही तऽ विगत कए वर्ष जानकी चौक के जे युवा सब द्वारा ई पर्व के एकदम निरंतरता दैत आबि रहल छथिन, ओहोठाम खिचड़ी बनै छै। विभिन्न ठाम से आदमी सब आबि कऽ ओहिठाम खिचड़ी ग्रहण जे छै से खिचड़ी कहै छै, ओना खिचड़ी कहै छै एहिमे, तऽ ओहिके ग्रहण करै छै। तऽ अपने सबके ओहिठाम के एकटा दृश्य देखाब जे कोन प्रकार एकदम उत्साहपूर्वक जे छै से मनबै छथिन ई सब। ओहिमे विभिन्न जे ठाम से बड़ बुजुर्ग लगायत जे नेता सब रहै छथिन, सांसद सब रहै छथिन, विभिन्न ठाम के संस्था के जे पदाधिकारी व्यक्ति सब रहै छथिन, ओ सब आबि कऽ एहिठाम अपन उत्साहपूर्वक ई खिचड़ी भोज के आनंद लै छथिन। तऽ ई दृश्य अपने सबके देखबै छी। विगत 10 बरससँ एहिठाम माघ संक्रांतिके एहिमे हमसब एकटा एकर नाम देने छियै संस्कृति भोज। एहिमे हमसब देख लेल जाउ कोनो राजनीतिक पार्टी नहि छै, सब राजनीतिक दल छै, कोनो विशेष नहि छै, कोनो प्रमुख अतिथि नहि होइ छै। एके एहिमे सब जाति धनी गरीब सब बैठके अपन एहिठाम जे प्रसाद माघ जतेक होइ छै अपन सब मिथिलाके जे संस्कृति जे खाना छै, खिचड़ी छै, तिलके राइ छै, दही दही छै, जे प्रकार सब होइ छै सब प्रकार एहिमे बनल छै। अपन सबके जे एखन जे नया युवा पुस्ता सबमे अपन जे अभी संस्कृति सब जे पर्व सब जे छै से सब हरा रहल छै कि हेरा गेल छै एकदम साफ। आ हमरा बुझाइए अखनके जे आब जे पुस्ता छै ओकरा सबके पर्व की छै से नीक जकाँ बुझले नहि हेतै। आ हमहूँ सब अपना सब बच्चा सबके एहन बुझाबऽ नहि सकलियै, ओहि हेतु ओहि हिसाबसँ ओहिसँ बच्चामे समाजमे हमर एहि मिथिलाके की संस्कृति छै, ओहिके कमसँ कम अथी प्रचार प्रसार होइ आ एकर बारेमे वृहत जानकारी होइ, ओहि कारणसँ एकर अथी कयल गेल छै, जाहिमे जे छै एकरा आओर प्रचार प्रसार होइ आ एकर आओर ढङ्गसँ आगू बढ़ै। एकरा टोल टोल गाम गाममे तऽ होइते छै, घर घरमे होइते छै, लेकिन सामूहिकतामे जे जे लगातार ई कार्यक्रम भऽ रहल छै, एहिके लेल हृदयसँ सब केओके जे छै आभार, शुभकामना आ धन्यवाद सेहो हम अर्पण करऽ चाहै छी। धन्यवाद। अपना सबके मान्य जी, ओ मान्य जी, मिथिलाके मान्य जी। सभ्यताके यदि बात करी तऽ राजू एहिठामके सभ्यता मान्य जी प्रणाम। एहि दुआरे ओ मान्य जी, महत्वपूर्ण अपने कहै छै छी। जे एहिठामके प्रणाम। ठीक छी ने अपने? काल्हि प्लेन से गेली, आइ चलि एली। एहिठामके परम्परा सबसँ पुरान भेलै कोनो फिक्स आ भेलै? जे सभ्यता जतेक पुरान रहतै आँय? ओहि सभ्यतामे ओतेक बेसी विविधता रहतै। कते दिनके अन्दरमे? चुनावके विविधता, बाद? पहिरनके विविधता, गीत नादके विविधता। तऽ फेर की छै जे अपना सबके पुरखा अत्यन्त बुद्धिमान रहथिन जे समय अनुसारके खाना आ समय अनुसारके जे पहिरनके व्यवस्था केने रहथिन, पर्व त्योहारके सेहो व्यवस्था केने रहथिन। तऽ सभगोटा बुझै छी जे अजुका दिन जे सूर्य जे छै से मकर रेखामे प्रवेश केलकै। तात्पर्य जे सूर्य जे छै से उत्तरायण उत्तरी गोलार्धमे माने प्रवेश केलकै। जखन उत्तरी गोलार्धमे अपना सबके जाहिठाम छी सेहो उत्तरी गोलार्धमे छै, तऽ एकटा सबसँ बड़का उत्सव कतऽ बनै छै? उत्सव कतऽ बनै छै जे हमरा सबसँ बहुत दूर रहै छै सूर्य, दक्षिणी गोलार्धमे रहै छै। तऽ दक्षिणी गोलार्धमे रहै छै तऽ हमरा सबके ताप प्रकाश कम भेटैए, जाड़ ताहि दुआरे होइ छै। आब जे छै सूर्य अपना सबके लग एलैए, तऽ सूर्यके जे अगवानीमे हुनका स्वागतमे एकटा माने उत्सवके आयोजन होइ छै जे तिला संक्रान्ति कही, मकर संक्रान्तिके रूपमे होइ छै। आ एहिमे खिचड़ी खेबाक परम्परा ई छै जे सबसँ पहिले खिचड़ी अपना सबके समाजमे जे पथ्यके रूपमे प्रयोग होइत एलैए सब दिनसँ, जाहिमे सब किछु छै एकेटा परिकारमे, दालि चाउर घी लोक आलू तरकारी सब किछु दऽ कऽ बनबै छथिन। तऽ एक तऽ सुपाच्य, दोसर की जे गर्मी सेहो एहिसँ होइ छै, तऽ ताहि दुआरे खिचड़ी खायके परम्परा छै आ ओ अपना संस्कृतिके एकटा अङ्ग छै। जेना ई भोज एहन भोज अछि जे एक रूपता के एहिमे संदेश देबऽ चाहि रहल छै, किएक तऽ देख रहल छी जे कतेक वर्ष एहिमे विभिन्न ठामसँ आदमी सब अबै छथिन, नहि एहिमे कोनो पैघ नहि एहिमे कोनो छोट, सब गोटा एक रूपसँ बैस कऽ सब गोटा के एकदम भोजन कराओल जाइ छै। जेना अखनो देखबै गाम घरमे सामूहिक रूपसँ आदमी सब अपनो घर परिवारमे बैस कऽ आइके दिनमे खिचड़ी खाइ छै, लाई मुरही सब खाइ छै, ओही प्रकार जे छै से कि निरंतरता देबऽके लेल आबऽवला पीढ़ी एहि चीजके बुझबाक लेल जे छै से ई प्रत्येक वर्ष ई खिचड़ी भोजके जे छै से आयोजना कयल जाइ छै। ओना कही तऽ बहुतेक चीज बहुत आधुनिक दुनियामे अखन बहुते चीज जे छै बदलाव भऽ चुकलै, लेकिन मिथिलाके जे अखनो कहबै तऽ परम्परा आओर जे पाबनि सब जे छै से अखनोके आदमी सब निरंतरता दऽ रहल छै। जाहि प्रकार देखलहुँ जे जनकपुर धामके उपमहानगरपालिकाक मेयर मनोज शाह सेहो ओहिठाम पुगल छथि। एहिठाम माननीय सांसद हरेक वर्गके आदमी सब ओहिठाम जाकऽ प्रसादी ग्रहण करै छथिन। तऽ ई एकटा मात्र पाबनि नहि अछि, ई पाबनि एहन अछि जे सब गोटाके सामूहिक रूपसँ एक करैत अछि। आओर खिचड़ी जे एहिमे ई खाना सब जे बनै छै, मीठा सब जे ठण्ड मौसममे ई गरम खाना शरीरक लेल जे छै से स्वास्थ्यक वरदान अछि, तऽ ताहि दुआरे सेहो एकटा महत्व रखै छै साइंसके रूपसँ। तऽ अखन के लेल हम विदा लेब।